नमस्कार, स्वागत है कार्यक्रम रियलिटी चेक में। सार्वजनिक सरोकारक निकाय आ स्थानक रियलिटी की छै, ओतुका रियल अवस्था आ व्यवस्था केहन छै, नीक छै कि बेजाय, इहे रियल अवस्था प्रस्तुत क सरोकार वाला के खबरदारी करबाक हमर सबक लक्ष्य आ गंतव्य कार्यक्रम रियलिटी चेक में। कोनो भी सरकारी कार्यालय में सेवाग्राही सीधा देख सकवला ठाम में नागरिक बड़ा पत्र अर्थात सिटीजन चार्टर टांगल रहे छै। बड़ा पत्र में कोनो कार्यालय से देल जाए वाला सेवा के किसिम, सेवा वापत लागे वाला दस्तूर, सेवा देवे वाला कर्मचारी व फाँट, कोनो काज में लागे वाला समय अवधि सहित तक लिखल रहे छै। ओतबे नहीं, तोकल गेल अवधि में कार्यालय से काज पूरा नहीं कयल गेला पर क्षतिपूर्ति सेहो तीरल जेबाक सहितक व्यवस्था के विषय में नागरिक बड़ा पत्र में लिखल रहे छै। सर्वप्रथम बड़ा पत्र में की रहे छै त से देखाबऽ चाहै छी। तो अखन हम सब नापी शाखा जनकपुर के जे बाड़ा पत्र छै, नागरिक बाड़ा पत्र, उ देखा रहल छी। अपने सब जे देख रहल छी उ नागरिक बाड़ा पत्र छै। एहिमे कोन काम कतऽ हेतै, किता काट कतऽ हेतै, नक्शा ट्रेस कतऽ हेतै, तकर बादमे फील्ड बुक, प्लॉट रजिस्टर, ई सब कतऽ हेतै, तकर बादमे ओहिके लेल सेवाग्राहीले पुर्याउनु पर्ने प्रक्रिया र पेश गर्नुपर्ने कागजात सेहो कति कति कागज चाही, कोन कोन प्रक्रिया पूरा करऽ पड़तै, ओहिके बारेमे सेहो एतऽ लिखल रहै छै। ताहिके बारेमे लाग्ने शुल्क आ दस्तूर कते छै, जेना कोनो चीज निःशुल्क छै तऽ ओहिमे लिखल छै निःशुल्क, तऽ यदि ओ निःशुल्क छै तकर बादमे प्रति कित्ता रु 100 छै। यदि कोनो चीजमे शुल्क छै ओकर कित्ता रु एक, मतलब प्रति कित्ता कते लागि रहल छै, 100 लागि रहल छै तऽ 100 लिखल छै। तहिना लाग्ने समय अवधि, कते समयमे अहाँके काज हैत से सेहो एतऽ लिखल छै। लाग्ने समय सोही दिनमे, कोनो काम एके दिनमे होबऽ सकैए सोही दिनमे। ताहिके बादमे अहिना छै बॉडीमे 7 दिन एगो लिखल छै। तऽ अहिना कोन कोनो कामके प्रवृत्ति छै प्रत्येक कामके, जे कोन काममे 1 दिन लगतै, कोन काममे 7 दिन लगतै, से सेहो एहिपर तोकि कऽ लिखल गेल रहै छै जनताके सुविधाके लेल। हम अहाँ सेवाग्राही जे दूरसँ अबै छै हुनका सुविधाके लेल सरकारी व्यवस्था प्रत्येक सरकारी कार्यालयमे केने छथिन, जाहिके कहै छै जे सिटीजन चार्टर नागरिक बाड़ा पत्र कहल जाइ छै। एकर बादमे ई काम कतऽ हेतै से के बारेमे सेहो देने छै। गुनासो सुनने पदाधिकारी, यदि अहाँके कोनो समस्या अइ, गुनासो अइ तऽ ओ के सुनतै, कार्यालय प्रमुख लग जाउ। अहाँ देखल छै कोनो समस्या अइ तऽ अहाँ कार्यालय प्रमुखसँ बात कऽ सकै छी, से सीधे गुनासो लऽ कऽ जा सकै छी, से सेहो लिखल छै। तकर बादमे दर्शकबिन क्षतिपूर्ति रकम रु प्रतिदिन 250 का दरले बढीमा 500 सम्म, क्षतिपूर्ति लागू नभएको प्रतिदिन 250 का दरले बढीमा 1000 सम्म। ई मतलब कथीके क्षतिपूर्तिके व्यवस्था से मतलब कते लगतै, कते दस्तूर लगतै, से सबके विस्तृत विवरण जे कहबै से अपनेके नागरिक बड़ा पत्र पर देल रहै छै। बड़ा पत्र में कार्यालय से देल जाय वाला सब सेवा के बात सब लिखल रहै छै। आबक खंड में वास्तव में सेवाग्राही सब बड़ा पत्र पढ़ै छै कतेक, एहि विषय में जागरूकता कते छै त रियलिटी चेक कर रहल छी। भूमि सुधार तथा मालपोत कार्यालय अंतर्गत जे एतऽ बड़ा पत्र के बारे में जागरूक कते छै जनता, कते आदमी के मालूम छै बड़ा पत्र के बारे में, कोन तरह आदमी सब एतऽ काम करऽ अबै छै, कोन तरह असुविधा होइ छै, ताहि सबके बारे में सेहो हमसब बातचीत करब। तऽ छै लेकिन कोई के आधार से कोनो काजे नहि भऽ रहल। बड़ा पत्र के बारे में छै? नहि, हमरो सबके नहि मालूम। नहीं है उ सुन, हमरा आर के नहीं है मालूम। हमरा नहि छै मालूम। नहीं छै। हां, नागरिक वाला पत्र तऽ अभी जनता एते जागृत नहि भेलै, बुझलियै। जनता में जे जागृत होबे के चाही से नहीं छै। नागरिक बड़ा पत्र के बारे में लिखल तऽ छै, लेकिन हम कर्मचारी छली बाहर के, हमरा ओते बढ़िया जगह जानकारी नहीं। मतलब ओहि के बारे में कते आदमी जागरूक बुझाइए, जनता कते जागरूक छै? हमरा ख्याल से जागरूक नहीं। नागरिक बड़ा पत्र के बारे में बुझलिए? नहीं। नागरिक वादा पत्र भेल जे अपने के ऑफिस के साथ जनता के राखा वाला सरोकार के नागरिक वादा पत्र कहल जाइ छै। लेकिन नागरिक वादा पत्र हरेक जे है से ऑफिस अड्डा में राखल छै, लेकिन ओ भित्ता ने मात्रे सीमित छै, न वही अनुसार से जे है से कर्मचारी चलै छै आ न वही अनुसार से जे है से आम पब्लिक के चलऽ के रास्ता बता रहल छै, ओ मात्रे भित्ता में सीमित छै। नागरिक वादा पत्र के मतलब भेलै जे नेपाल के नागरिक के काम कार्य सुविधा के लेल कोन कोन दफामे की की लिखल है से देल गेल है। एहिमे कते आदमी जागरूक बुझाइए? जागरूक जागरूक जैसे नेपालमे 5% है, एहिमे 5% जागरूक। गाँव घर के आदमी सब नहीं मालूम कलाई भनेको हो के हो कसरी काम कराउनु है। यहाँ तो पैसा लेउ र काम कराओ, पैसा लेउ र काम कराओ। नागरिक बड़ा पत्र के बारे में बुझल छै? हमरा नहि बुझल। नागरिक बड़ा पत्र के बारे में जे कोनो कार्यालय में अबै छै तऽ कोन तरह काम हेतै, ककरा लग काम हेतै, कते ओकर शुल्क लगतै, से सब चीज ओहि बड़ा पत्र में देखल छै, जकरा देख सकै छी एतऽ से एतऽ तक देल छै। तऽ ओहिमे हम अहाँ अबै छी तऽ ज़्यादातर आदमी हमसब ई पेलहुँ हेँ जे ज़्यादातर आदमी अबै छै तऽ सीधे काम कराबऽ गेल, कतऽ हेतै काम से ओकरासँ पुछलक, आ तकर बाद बीचके आदमी सब जे लिखा पढ़ी करऽवला छै से सब कहै छै जे अहाँके एते पाइ लागत। अहाँके खुद मालूम होबऽ चाही जे अहाँके कते पाइ लागत, ओहिके लेल व्यवस्था कयल गेल छै, ओहिमे देख लिअ। यदि अहाँसँ ज़्यादा पाइ माँगैए कोइ तऽ अहाँ जाकऽ कंप्लेन कर सकै छी। पत्र के बारे में जनता कते जागरूक छै बुझाइए? पत्र के देखियौ, वाड़ा पत्र तऽ हर कार्यालय में छै लिस्ट देने, वाड़ा पत्र देने छै, लेकिन नागरिक अहाँके मधेश में जागरूक नहीं भेला के बाद, अशिक्षा के कारण से भेला के बाद ओहि पर ध्यान नहीं दै छै। के बारे में हमको कुछ नहीं मालूम। ई बुझल छै सर नागरिक बड़ा पत्र जे छै से भाई बुझल छै नागरिक बड़ा पत्र के बारे में? नहीं बुझल। अथी सर ई नागरिक बड़ा पत्र के बारे में मतलब कते जनता जागरूक बुझाइए अहाँके? मतलब छै जागरूक छै? आई के बारे में हमारा जानकारी नहीं है। नागरिक बड़ा पत्र के बारे में? हाँ, नागरिक बड़ा पत्र के बारे में नहीं बुझल छै हमरा जानकारी, हम बाहर रहै छी कथू नहीं मालूम है जी। नहीं छै अपने के जनता सब जे काज करा रहल छै तऽ अपने के लेखा लेखा पढ़ी व्यवसाय के अपने के सहारा से अपने के काज करा रहल। नागरिक बड़ा पत्र कहि कऽ लागल रहै छै प्रत्येक चीज, जाहिमे कते छूट छै, कते दर्ता करऽ में लगतै, कते पैसा छै, ताहिके बाद में कते क्षतिपूर्ति रकम, इम्हर उम्हर सब चीज लिखल छै जे कते दस्तूर लगतै। ये अपने सब देख सकि रहल छी नापी कार्यालय जनकपुर धाम धनसा में जाना चलि आयल छी जे एतऽ आयल जनता सब जे बाढ़ा पत्र छै, बाढ़ा पत्र के बारे में कते जागरूक छै। विभिन्न किस्म के काम के विभिन्न किस्म के रेट तो कहल गेल। बाढ़ा पत्र प्रत्येक कार्यालय में रहै छै ने? जी हां, रहै छै। बाढ़ा पत्र शिक्षा के कमी छै, शिक्षा के कमी के कारण से ई सब नहीं बुझि रहल है, ई सब एना पैसा दे रहल है कि जते मांगलो तते दे देलक, से बात छै कि सबके जानकारी नहीं छै। वो बात सब होते नहीं मालूम, हमरा सबके मालूम नहीं कतऽ टांगल है, नहीं नांगल है, मालूमो नहीं कतऽ टांगल है, से कोई जानकारी हमरा सब जानकारियो नहीं हमरा सबके। बाहर में रहै छै संस्था। बाढ़ा पत्र के बारे में बुझल छै? हमरा नहीं बुझल छल, कारण हमसब तऽ काज होइए तऽ 6 महीने 2 महीने वर्षे 4 वर्षे जरूरी भेल तऽ एलहुँ। भाड़ा पत्र के बारे में हमरा बुझाइए जे करीब करीब 20% आदमी जनैत हेतै, सएह ओहिसँ बेसी नहि जनैत हेतै। बाद बाकी एहिठामके तऽ एखनो जे छै से मूर्ख बहुत ज़्यादा छै। हाँ, पढ़ल लिखल शिक्षित कम बेसी अथी कम छै आ मूर्ख ज़्यादा छै, अशिक्षित बेसी छै, तऽ ताहि लऽ कऽ जेकि मतलब सबके बुझल ई चीज नहि छै। यहाँके जनता कुछ जे है से अनपढ़ छै, ओहि कारण सबसे कुछ कम बुझै छै, जे बुझल वाला भी छै से वही किस्म से काम करै छै। अंकल एगो चीज हमसब देखलियै जे पूछै छियै आदमीके नहि तऽ ज़्यादातर आदमी मतलब ओहिके बारे में मतलब जागरूक नहीं हमरा सबके छै छै मने कर्मचारी के यहाँ जे दरबंदी जे बहुत खाली छै, तऽ हमर कथन यह है जे कर्मचारी जब तक पूर्ति न होती तब तक जनता संतुष्टो नहीं होती। हाँ, संतुष्टो नहीं। जागरूकता कते छै आदमी? कमी छै जागरूकता में? जागरूकता में कमी तऽ छिते छै। यहाँ आबै छै लोग आ जे भी इन्फॉर्मेशन ही होबऽके चाही आदमीके भऽ नहीं रहल है, आ सीधे काम करबऽके लेल चलि अबै छै, है ना। तो बड़ा पत्र जरूरी है, ओहिमे सब इन्फॉर्मेशन देल जाइ है, कोन काम कते समयमे होइ है नहीं होइ, की ओकर जेन्यून रेट है। बहुत के तो मालूम भी नहीं है। अब अहाँ अपनी कहली जे ओहि साइडमे छै, कॉल साइडमे, तो वो हर विंडो में जहाँ भी जे सिंगल विंडो है जहाँ पर काम है नॉर्मली, तो वहाँ में ओकर इन्फॉर्मेशन होबऽके चाही, जहाँ इस चीज़के इतना रेट है नहीं है। साफ नहीं छै या तऽ लोकके जानकारी नहीं छै कि की होत नहीं होत, कथी अबै छै, लोक अलमतमे रहै छै, अलपत्र रहै छै। हमसब तऽ काम करबै अयली अलपत्रमे, कोइए कोन काम कराउ हमरा सबके कोनो मालूमे नहीं रहै छै। जी नहीं जानकारी नहीं सर, नहीं है कुछ। बाबा ई नागरिक बड़ा पत्र के बारे में जानकारी छै? ना, हम सब तो सबको जानबो नहीं करी। नहीं, हमरा नहीं छै। नहीं बुझल। नागरिक बड़ा पत्र के बारे में जानकारी छै? हमरा नहीं छै सर। अथी दाजू छै जानकारी नागरिक बड़ा? नहीं छै, नहीं छै। नागरिक बड़ा पत्र के बारे में नहीं छै, हमरा नहीं जानकारी। रियलिटी चेक में आप समय भेल ब्रेक के। ब्रेक बाद नागरिक बड़ा पत्र के विषय में जागरूकता कतेक रहल छै तऽ और रियलिटी लऽ के आयब। ब्रेक बाद कार्यक्रम रियलिटी चेक में स्वागत अछि। सरकार सार्वजनिक निकाय सब प्रदान कयल जायवला सेवा के विश्वसनीय आ जवाबदेही बनाबऽ बहुत नीक व्यवस्था केने अछि, मुदा अधिकतर सेवाग्राही के नागरिक बड़ापत्रक विषय में कोनो जानकारी नहीं देखल गेल छै। मालपोत वा नापी मात्रे नहीं, जिला प्रशासन कार्यालय पहुँचल सेवाग्राही के सेहो बड़ापत्रक विषय में कोनो जानकारी नहीं देखल गेल छै। जिला प्रशासन कार्यालय धनसा में जे एतऽ आयल सेवाग्राही सब वास्तव में बड़ापत्र के बारे में, नागरिक बड़ापत्र के बारे में कते जागरूक छै? तो बड़ापत्र के बारे में बुझल छै? जी नहीं बुझल छै। बड़ापत्र के बारे में बुझल छै भाई? नहीं, हमरा एहि विषय में कुछ नहीं था। बड़ापत्र के बारे में बुझल छै? नागरिक बड़ापत्र नहीं छै। बड़ापत्र के बारे में छै बुझल? नहीं बुझल। बड़ापत्र के बारे में बुझल छै अंकल? नहीं है जी, नहीं बुझल। पत्र के बारे में आदमी कते जागरूक अहाँ के बुझाइए? तो जनता जागरूक कते प्रतिशत? अब जनता के तो जे बुझी सर, जे साक्षर छै से मात्र अगर बुझि सकै कि वास्तविक में चीज एना है, लेकिन बहुते के एहन आदमी सभी से नहीं जानकारी। लेकिन ई जे वड़ा पत्र अगर भीतर में राखल, ओ बाहर में अगर जे रहती तो ओहिसँ कुछ बहुत लोग नजर पड़तै, लेकिन भीतर है तो ई बढ़िया नहीं भेलै, कनि बाहर में रहक चाही से हमरा विशेष कहा है। मतलब बोर्ड ओकर राखऽ पड़लै ताकि जनता के की होतै, सुविधा होतै। वास्तव में देखऽ पड़लै या कोनो जगह वो नहीं देख रहल छी जे कोनो बाड़ा में लिख के कोनो देवाल में अथी राखि सकैए, लेकिन बाहर में एकरा की करतै, व्यवस्थित कऽ के है ना बोर्ड एकटा राखि कऽ ओहि बोर्ड में बजाबते के साथ मोट अक्षर में लिख कऽ हिनका सबके जे रखतै तऽ जनता के बहुत से बहुत सहयोग मिलतै से। काज कराबऽ से पहिने नागरिक बड़ापत्र पढ़बाक चाही। नागरिक में अतेक मात्रा जागरूकता औला पर किछु हद धरि घूस लेनदेन, भ्रष्टाचार, ढीला सुस्ती, गैर जिम्मेवार प्रवृत्ति, बिचौलिया सहितक समस्या अवश्य घटत। बेस तऽ आइके लेल कार्यक्रम रियलिटी चेक अतबे। कार्यक्रम रियलिटी चेकक विषय में कोनो प्रतिक्रिया छै तऽ realitycheck.apantv@gmail.com में ईमेल कऽ सकै छी वा फोन नंबर 041 530 601 में सेहो फोन कऽ सकै छी। रियलिटी चेक में अपन टेलीविजनक रियल नजर रहबे करत, तऽ अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।